मतलब एक वर्षके कते पैसा लैके ओ नेट दै है। Hello guys, welcome to my new blog. एते दिन से ब्लॉग नहीं डाले के कारण चले एगो देखिए हालत की बोल चले ये हाथ में चोट का चोट लागे कारण से हम ब्लॉग नहीं बना पा रहे रही। तो अभी दर्द बहुत कम भऽ गेलै तऽ अहाँ सबके देखाबऽ चाहै छी। तऽ देखियौ, और हमनी सबके एनटीसी के सीमो ऑफिस में जाके कुछ वाईफाई नेट के कारण आगे हम सब जा रहल छी। तो बहुत दर्द करी यार, की करी। तो अब ब्लॉग कंटिन्यू रहत है ना। अब तैयार होके है ना, अब जाइ छी, साथी सब बड़ा वेट कर रहल है हमर। तो अब जाइ छी। तो वीडियो नया छी चैनल पर आयल तो चैनल के सब्सक्राइब करू, वीडियो के लाइक कमेंट शेयर जरूर करू। फाइनली ऑफिस लागल तो देखियो हमर साथी से यहाँ है और हम साथी से सब मिल के ऑफिस में जब। देखियो ये सब ई हवा ऑफिस हमर है ना, ऑफिस मतलब है ऑफिस में जब हम सब तो लोग भीतर लेकर चले छी। तो भीतर देखिए कितने नज़ारा है और कारो राखल है यार, कितने बड़े टावर है और बहुत बड़ी ऑफिस जाए छी साथी से। ये कते बड़ी ऑफिस है कि भीतर में चले छी और भीतर में कथी होइ छै से सब देखाबै अहाँ सबके। तो वीडियो के लास्ट तक देखा ना। और फाइनली हम सब ऑफिस में, फाइनली ऑफिस में हम सब भी गेली और देखिए कि भीतर चलै छी और की होइ छै तब लास्ट तक देखैत रहब। मतलब एक वर्षके कते पैसा लैके देखिए साथी सब हमर साथी बात कर रहल है और हम सब यहाँ बैठल छी। देखिए मोबाइल चलू है ना, हम ये बैठल छी ऑफिस में बात कर रहल साथी हमर और हम सब बैठ के यहाँ की कर रहल छी, की कहलक। अब हमनी के बाहर कैसे जाए देखियो तो बाहर दोसर ऑफिस में जाए पड़ते, दोसर अथी में जाए, काउंटर में जाए पड़ते। तो हम सब दोसर काउंटर में जाए छी है ना। देखिए कितने नज़ारा है यहाँ, खतरा है, बहुत खतरा लगे छै यहाँ के यार। एसी के हवा खा रही यार, तो एक एसी के हवा तो छोड़ा दिले। फाइनली हम सब यहाँ चलि एलियै ना, तो यहाँ हमारे साथ से बात कर रहा है और वो एक खिड़की है ना, वो एक झाल है साइड में हम दे वहाँ देखाई छी ना, हम देखाई छी ना हन्ना में देखाई छी। साथी से हमारे वहाँ बात कर रहा है और की होते हैं डिसीजन तो सब कहते हैं तब की हो रहा है यहाँ। और